जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, आ my बाप के झाड़ू मारब, बहू के करब सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, आ my बाप के झाड़ू मारब, बहू के करब सेवा। बहू के करब सेवा तऽ पेबै हम नेबा, बहू के करब सेवा तऽ पेबै हम नेबा। आ काया कलंथ दिया ए गणेश देवा, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। वाह जय वाह, गणेश जय गणेश। वाह रे ढोरबा वाह। माय बाप के झाड़ू मार अब बहू के कर सेवा। ई धिक्कार हो कतऽ से तोरा पे रे, धिक्कार हो। मर गो चुल्लू भाई पानी में डूब के दुनू प्राणी। है, कथी कहै ई की छथिन? बजै छौ? ई की कथी बजै छौ? कहै छियै? ए अहाँके मालूम नहीं है जे सास ससुर के अहाँ धक्का मार के निकाल देलियै? मालूम- भूल गेलियै? मालूम है कि अपने मन से गेले, हमने अपने मन से कहीं चल जाए। हाँ, अपने मन से गेलै। हाँ। मगर अहाँ एतऽ पर ओकरा अहाँ सतबै छलियै, धितकारै छलियै, ए, देखै जे नहि नहि से नहि छलियै। बाजो छै, ताहि हम दुआरे कहि तंग होके घर से बाहर निकल गेल ये दुनू गोरा। ये ने सुन। की कहलियै? ई के छै कहे वाला से कहू तऽ। तोरा के कोन छियै? दरकार है तब पर? आइ कोन दरकार है? अरे ओ तऽ परा घर के नारी है, बुझली ना? आ तू तो ओकर अपन कोई के जन्मल छी ही रे। हैं, तोरा तो कम से कम समझना चाहिए कि हमर माय बाप बीमार है, दवाई उवाई करवाबै छी, ठीक रखै छी। हैं, आ तोरा रहते हुए बेचारी दुनू घर से बाहर निकल जेते रे। हैं? ए, बेसी हमर घर वाला के कान नहीं भरत, भड़काबत नहीं से हम कहि देलियै, नहीं तऽ जे देखू नहीं से कनिया, भऽ जेतै अपन देखू। घर से मारत। अगर सास ससुर के हाथ सतेबै तो कतौ होके ना रहबै। देख देख ढोलबा, माय बाप के चरणों में चारो धाम होइ छै। लोग सब झूठ मूठ के तीर्थ करे जाए है, नहीं माय बाप के चाही। पूजे नहीं आ तीर्थ करे चल जाए है। अब भेलै, भेलै, अहे ओ तऽ दुनिया भाषण से बढ़कर कुछ नहीं, क्या पैसा क्या नाम। अरे चरण छू लिया माँ बाप का तो हो गए चारों तीर्थ धाम। अरे अकल खोल, आ जो बीमार माँ बाप हो कल हो रोड किनारा में बैठल चलो, हमरा देखल नहीं गेलो हन, जो के लया ओकरा सेवा कर। नहीं जेतै, नहीं जेतै, जकरा मरे के हेतै जिए के हेतै अपने मरतै जीतै। समाज देखियो, अगर इस समाज में रहे के है ढोरबा कह दै छियो माँ बाप के लके आ। नहीं आ नहीं जेतै। तो समाज के हम बैठेबो आ भर पंचायती में तोरा दुनू के हम ई गांव से निकलवा देबो, जे मन- भाता पानी बंद करवा देबो हर चीज से। जे मन हेतै से करतै, जाओ। जाय छियो, अकल खोल ले। हाँ, जाना जाना। हाँ जा। खोल ले। जा। तऽ लोक के समझाबै लए आबै छै, ओते फिकर से तऽ राखतै तऽ नहि होतै। छोड़ू ना, उ बात सब खत्म करू ना, बैसू। कहै छै। अरे ओकरा भूखे का छलै, भूख का चलि गेलै, ओहि बात के कनिको असर भेलै हमरा यहाँ? ओहने है, कान भरे ले सब जाने है, बुझलियै? आ 4 दिन खुआ देतै, ककरो औकात नहि है खुएतै के। केना के चलि गेलियै हमरा छोड़ि कऽ दुनिया से यौ? आब हमर कोन गति हेतै, हम केना रहबै यौ राजा? यौ राजा, यौ राजा, अहाँ नहि केना चलि गेलियै यौ? यौ हमरा लऽ कऽ चलबै दुनिया से यौ राजा? केना रहबै केहन आ हमर बेटा भऽ गेलै, आ केहन पाथल छाती भेलै हो। हो राजा, हो राजा। कक्का, काकी। बौआ, यौ बौआ। काकी। यौ कक्का आब दुनिया में नहीं रहलखिन यौ बौआ। आय। कक्का मरि यौ गेलै? बौआ, यौ बौआ। भगवान। यौ हमरा छोड़ कऽ चलि गेलै हमर राजा यौ। हे भगवान। राजा। नहि कानू, यौ नहि कानू। बौआ। आब यौ काने के तो हमर जिंदगी रास्ते भेलै, आब हमर दिन अब केना काने खींचे जेतै छै कक्का यौ? वापस नहीं आयत अब। यौ हमर राजा ओ चलि वापस गेलै नहि यौ। यौ एको बेर बेटा बेटा कहैत रहल, आ बेटा हमर केहन पत्थल छाती भेलै यौ। यौ सरबट बेटा सब। काकी, काकी, चुप रहू ना। आब काने खींचे से कुछ नहीं होत, कानब खींचब अहाँ बीमार पड़ जाब। राजा। सुनू ना, हमर बात सुनू ना। गेल छली घर पर अहाँके बेटा के कहे ला उल्टे हमरे से झगड़ा करे लग दुनू प्राणी। अहाँके नहीं तऽ है। कहलहुँ, अहाँके तऽ कहलहुँ नहि जाय लए। सर समाज, सर कुटुम्ब, माय बाप सब ओकरा बौए में जे छै से गुण कहै छै, छी बौए कि से प्राप्त होइ छै। काकी, यौ। अब कक्का के आगि दिए के लिए तो ढोरबा के जरूरत पड़बे करते। नहि, ई की बाजि रहल छी? हाँ? ई की बाजि रहल छी? बड़ बेटा बेटा वएह है ना, तो वएह ना आगि नहि, देतै। हमरा बेटा नहि छै। आइ अपना घर वाला के हम जे छै से मुख अग्नि हम खुद देबै। बेटा आब हम जे छै से नहि, दुनिया में किछु नहि। हाय, हम देबै राजा के अग्नि, बेटा नहि छै यौ। राजा, ई सुहाग सब लिअ अहाँ। राजा ओ राजा, जमाना। राजा, पहिले जमाना केहन जमाना आ गेलै हे भगवान। केहन जमाना आ गेलै। अहाँ समाज छियै, अहाँ हमरा मदद करू आ श्मशान तक हमरा राजा के लऽ कऽ चलू। मुखाग्नि हम देबै, हम देबै यौ।